प्रणाम, हम छी विपिन झा। अहाँ सब देख रहल छी द मैथिल्स के प्रस्तुति गप सरक्का, जे मैथिली पहिल चाट शो है। बिल्कुल अहाँ सबसे सुनलिए, मैथिली पहिल chat show, not a chat show, Maithili पहिल चाट शो छै। और आजुक जे हमर सबके पाहुन छथि ओ दर्जनों फिल्म में, सैकड़ों शॉर्ट मूवी में, कतेको जे छै से कहि सकै छी धारावाहिक में काज केने छथि और हुनकर नाम छनि श्री शुभ नारायण झा, जे बहुत पैघ हस्ती छथिन फिल्मी दुनिया के और अपना सबके मिथिला के एकटा रत्न छथि। और सीधा हुनका से मिलबै छी। अहाँ सबके प्रणाम भैया। प्रणाम। पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे समय निकाललियै। और एकटा गप हमसब सबके कहि दै छी, अहूँके कहै छी, किछु बुरा लागै तऽ छोट भाय समझि कऽ माफ कऽ देब। तऽ सीधा अहाँके एकटा टटका प्रश्न, मतलब अहाँ सबके घर लगसँ तऽ सिनेमा हॉल सेहो नजदीक रहै। हाँ। और अहाँके अंदर एकटा कीड़ा सेहो अइ एक्टिंग के। हाँ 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 ई एकटा मोन पड़ैया। हमसब जे हमर फादर बहुत कड़क आदमी कहियो, ओ दुर्दांत कम्युनिस्ट लीडर रहथि, 125 बेर जेल गेल छथि। बाप रे बाप। तऽ ओ एहन रहथिन जे हुनका 2-4 घंटाके लेल पकड़नि तऽ सेंट्रले जेलमे जाय लऽ कऽ, बहुत सारा रिकॉर्ड रहनि। आ हमसब कनि खानदानियो रही, ओ जमींदार कनि कड़क परिवारके, गामो परिहारपुर कनिक रहबो करी। कड़क गाम छै। हाँ, तऽ ओनाहियो हमसब कनि दबंग टाइपके बचपनसँ। फादर हमर बहुत दबंग, पूरा टोल मोहल्लाके बच्चा सब हुनकासँ डराय, कहथिन नहि किछु ककरो। अपन धियापुताके तऽ खैर पीटऽ लगथिन तऽ नीके जकाँ पीटथिन। आ सिनेमा सब देखऽके शौक ठीके कहलहुँ बचपनमे बड्ड रहए। नहि, हमरा तऽ एहि दुआरे याद आयल जे राजनगरमे हॉल छै बाबू। अहाँ सब समयमे राजनगरके हॉल देखल जाय, हमरा सब समयमे राजनगर नहि हॉल रहै। कनिक दिनके लेल एकटा विश्वकर्मा टॉकीज रहै महंथा पट्टीमे, बंद भऽ गेल रहै, नहि रहै। हमरा सबके मधुबनी आ जयनगरके ऑप्शन रहै। तऽ मधुबनी जे जाइए तऽ साँझ कऽ चुपचाप अपन 2-3 टा दोस्त संगे प्लान बनबियै। जाड़ा महीनामे दिन छोट होइ छै, राति जल्दी भऽ जाइ छै, सब सुति रहै जल्दी, आ अपन बिस्तरमे से पैर लगमे ईंटा धऽ दिए, गेरुआ तौनी सिरक एना कऽ टाइट कऽ दिए जे ओ सुतल छै, आ संगी हमसब निकलि जइए सिनेमा देखै लए, आ रातिके सिनेमा देख कऽ अबियै। एकटा तऽ ठंडी के मौसम में। हाँ, ठंडी के मौसम में। ठंडी में भाई घर से क्या क्यों निकलथिन? आ गर्मी के मौसम में से जयनगर जाइए सिनेमा देखै लए, तऽ ओ की होइ जे 15 दिन पर से फीस होइ, फीस कलेक्शन कयल जाय। ओहि दिनमे हमरा सबके इसकुलमे फीस लगै, आ हमरा सबके 8 आना 9 आना आना चलै ओहि दिनमे, तऽ 9 आना 8 आनाके फीसे, आ नया पाइ आबि गेल रहै आ क्लास मोनिटर रहियै, तऽ ओ आना नयाके खेलमे एक नया पाइ हम कतहु ने कतहुसँ बचा ली। तऽ एना कऽ बहुत सारा फीस जे हम टीचर संगे हम बैसियै, पाइ कैशियर हमही रहियै, तऽ नेक्स्ट डे हमरा 55 नया पैसा तक कोनो हालतमे भऽ जाय। आ 55 नया पैसासँ हमरा सबके जयनगरके बालकोनीके टिकट होइए। एखुनका समयमे शायद सबके आश्चर्य लगैत हैत, स्टूडेंट कॉन्सेशनो रहै, आ ओहि समयमे शायद 1 रुपैआ 20 पाइ रहै, तऽ 55 पैसामे हमरा सबके बालकोनी के टिकट भेटै छलै। हमसब देखिए तऽ जयनगर जाइए तऽ कएटा बहाना, शिवराति सन महादेव के जल ढारऽ के ओतेक इच्छा नहि हुए, ओते धियापुतामे ओते पूजा के नहि प्रति एखन तऽ अछि नहि रहए, लेकिन एखन कोनो जेना मकर संक्रांति आबै छै, शिवराति अबै छै, तऽ ओ राजेश्वर कपिलेश्वर एहन तरहक बहाना बनबियै जे जायब, हम जाइ छी कपिलेश्वर सब जाइ छी। पाइ बचबै के कोशिश करै। नहि, ओहिमे बचबै की, जाइ छी बेला देखै लए या ओ कपिलेश्वर राजेश्वर, आ ओहि बहाने हमसब मधुबनी जायब जे सिनेमा देखै आब, मकसद किछु आओर रहै। सिनेमा देखे के लाथे कहियो ऑर्केस्ट्रो देखलियै की? देखऽ के मोन हुए तऽ बड़ा नुका कऽ जाइए, जखन घर परिवार के लोकके देखिए सुति रहलैया तऽ दिनमे प्लान बनेने रहियै अपन संगी सब संगे, और न तोरा मुँह कान झाँपि झुपि कऽ जाइए। तऽ अहाँके अंदर ई जे कला एक्टिंग के जुनून आयल, बचपन से रहै कि कतौ एकेडमी क्लास लेलियै? नहि। गाँव घर के नाटक? आ प्रेरणा के तौर पर तऽ अपन गमैये नाटक अछि, जे गाममे नाटक कलाकार सबके देखिए, लेकिन किछु खूनोमे अछि। हमर फादर सेहो बहुत पैघ एक्टर रहथि, तऽ ओ सब कम्युनिस्ट आंदोलन के प्रचार करे ला ओ सब गामे गामे प्ले करथिन आंदोलन। एकरा नुक्कड़ नाटक कहै छियै? नहि, से तऽ करथिन ओ बड़के प्ले, नुक्कड़ नाटक नहि करथिन। थिएटर टाइप के? हाँ, पूरा ओ हुनकर ग्रुप रहै ने, ओ अलग अलग गाँव में मूव करे, आ ओ क्रांतिकारी टाइप के ओ आंदोलन पॉइंट ऑफ व्यू से होय, तऽ ओ एकटा तो रहै। हमर नाना बहुत पैघ एक्टर, हुनका नौटंकी करे देखियनि, बुझी कीर्तनिया शैली वाला नाटक रहे, कनिटा बच्चा रहे, तऽ हुनका सबके अपना गाममे के नाटक बड्ड रिच रहै। हमरा सब समयमे जे कलाकार सब रहथि तिनका सबके देख देख कऽ तऽ हमरा सबके ओ देख देख कऽ एकटा प्रेरणा जाल किछु खूनोमे रहए, किछु गामक देखैत रहल, तऽ वएह रहल। अहाँ एकटा मतलब एक्टिंगके मतलब मैथिलीके एकटा स्तम्भ छियै एक्टिंगके दुनिआमे, तऽ अहाँ ई मैथिली फिल्मके भविष्य केना देखै छियै? कते देखै छियै, कते नीक छै, उज्ज्वल छै कि की छै, कई तरहसँ देखै छियै? मैथिलीए फिल्मके नहि, फीचर फिल्मके तऽ भविष्य हमेशा उज्ज्वल रहै छै। तऽ होइ छै कि ओकर स्वरूप नहि, एतऽ बनेनाइ बहुत कम मैथिली फिल्म बनै छै, जेहो बनै छै ओ कंट्रोवर्सीमे आयल या ओ प्रॉफिटमे नहि गेल। हँ, कारण छै ने जाहि समयमे मैथिली अहाँ सब सब जाना चाहै छियै ने, तऽ आइ जनियौ जाहि समयमे मैथिली फिल्म अपन स्थापनाके जोर लगेलकैया, दुर्भाग्यसँ ओहि समयमे हॉलमे जाकऽ फिल्म देखऽके से आब रुझान खतम छै। खतमके कारण आब लोकके घरमे छै, आब लोकके मुट्ठीमे छै, आब लोकके टीवीमे छै, आब लोकके वाईफाईमे छै। तऽ आब तऽ जे सुविधा भऽ गेलैए, एहि सुविधामे केओ 2.5-3 घंटा हॉलमे जाकऽ फिल्म देखतै तऽ ओ एकटा बेवकूफी बुझाइ छै। एकटा तऽ सबसँ पैघ कारण छै। आ दोसर जे कारण छै जे ई पी वी आर चलैया, तऽ पी वी आरो के PVR। हँ, ओकरो जे तऽ फंडा दोसर छै। ओकर फंडा ई छै जे ओ सब बिजनेस विभिन्न तरहक शॉपिंग एना केने रहै छै जे अहाँ देखबै कोनो परचेज करब तऽ अहाँके कैशबैक के रूपमे कोनो सिनेमाके टिकट भेट जायत। तऽ एना कऽ कऽ कतेक चीजके कोनो अचीवमेंट करब तऽ अहाँके एते ई कैशबैक भेटत, एते सिनेमाके टिकट भेट जायत, पी वी आर के भेटत, ओहि सिनेमाके भेट जायत। तऽ ओ बिजनेसके मार्केटिंग फंडामे किछु एहन छै जे लऽ कऽ लोकसब जखन अहाँ देखैत हेबै पी वी आर के ओकर जे अथी काउंटर रहै छै, ताहिठाम भीड़ नहि भेटत, हॉल भरल रहत। ओ पूरा साइड सबसँ ओ लोग हँ तऽ टिकट उठा हँ लेलक। तऽ एहन स्थितिमे हॉलमे जाकऽ फिल्म देखऽके एखन जे आब ओ जे लोकके रुझान छलैया से कम भऽ गेलैया। तऽ एहिसँ कहबै जे मैथिली फिल्म स्थापित नहि छै, बहुत मैथिली फिल्म बहुत आगाँ छै। अहाँके जखन यूट्यूबके जमाना आबि गेलै जे आब नेट पर की छै आ ओतऽ की देखै छै, तऽ नेट पर हम कमसँ कम से 20टा एहन यूट्यूब चैनलके जनै छियै जे ओ चैनलवला सब फिल्म लोड कऽ कऽ, छोट छोट वीडियो लोड कऽ कऽ लाखों रुपया कमा रहल छथि। आ ओ मैथिली फिल्म कोनो भाषाके तुलनामे सबसँ बेसी स्थापित अइ, लाखों लाखों कस्टमर ओकर जे छै सब्सक्राइबर छै आ ओकरा पूरा दुनियामे देखल जाइ छै। एक एकटा वीडियो पर अहाँके मिलियनो व्यू छै, मिलियनो की, लगभग करोड़ ऊपर, 4-4 करोड़ तक छै व्यूज। जेना एखन हम सिनेमा के गप भेलै तऽ अहाँके हाथ मे एखन एकटा बहुत नीक प्रोजेक्ट है जे सिनेमा के नाम छै लव you दुल्हन। हँ, लव you दुल्हन। लव you दुल्हन। आ ओकर एकटा बहुत ट्रेलर में एकटा बहुत सुंदर डायलॉग छै जे हिट केलकै, लोग ट्रोल कर रहल छै ओहि डायलॉग के। तऽ हम जानऽ चाहब जे डायलॉग छलै जे बाबा शिलाजीत एखनो you लै छियै कि नहि। तऽ अहाँके सामने जहन राइटर साहब या लेखक जी रहथिन ई चीज रखला ओ डायलॉग, तऽ अहाँके ओहि तहन की मोनमे फुरायल जे एकरा हम प्ले करियै कि चेंज करियै डायलॉग के? नहि नहि, ओ सब तऽ हमरा मोनमे कोनो एज ए एक्टर जे कोनो प्रोड्यूस डायरेक्टर जे हमरा स्क्रिप्ट आगूमे दै छथि, ओ कैरेक्टर बुझा दै छथि जे अहाँके ई कैरेक्टर करऽके, तऽ ओहि कैरेक्टरके अनुकूल स्क्रिप्ट लिखल रहै छै। आ कते डायरेक्टर छूट दै छथि जे एकरा अपना ढङ्गसँ कोनो डायलॉग देबै तऽ सेहो दऽ सकै छै। तऽ ओहि कालमे हमरा नीक बेजाय लागऽके तऽ सवाले नहि छै, ओ तऽ ओहि चरित्रके लेल लिखल रहै छै आ ओ चरित्रके अनुकूल ओ संवाद रहै। बहुत हिट डायलॉग छलै बाबाजी शिलाजी देखनो लै छियै कि नहि जे ओ गाम रिकॉर्ड घरमे होइत छै। गाम घरमे एखनो ओहन चरित्र पायल जाइ छै जे चरित्र जे बुढ़बो लगमे बैसत, छौड़ो लगमे बैसत, चाहो दोकान पर बैसत, पंचायतोमे बैसत, मुखियो लगमे बैसत, ओकर सबमे रहै छै ओहन। चाह अहाँके चाह से हमरा एगो चीज बड़ नीक याद आयल जे अहाँ बहुत तरहके अहाँके स्क्रिप्ट अबैत हैत, अहाँ कते पढ़ैत हेबै, कते रिजेक्ट करैत हेबै, तऽ कोनो एहन स्क्रिप्ट जे अहाँ चाह पीबै रिजेक्ट केने छियै स्क्रिप्ट के, ठीक छै, पर आइ अहाँ भोरे भोरे चाह पीलियै, भौजी चाह देलियै, ओ मोन नहि यार अहाँके डायरेक्टर बार बार फोन कऽ रहल है, सर जरा देख लीजिएगा एक बार, अहाँ स्क्रिप्ट देखलियै, ठीक छै, डन कऽ दै छियै, तऽ अहाँ कोन तरहके कैरेक्टरके ज्यादा केनाइ सुटेबल बुझै छियै? सब कैरेक्टर एहिमे हमरा आइ तक जे छै से एहन बाधा नहि आयल। आ शायद सौभाग्यशाली हम छी जे हमरा बहुत रास चरित्र बदलि बदलि कऽ भेटल। आ चरित्रवान कहि सकै छियै। हँ, हमरा एक चरित्र मे कनि मनि मिलैत एकटा सिन्दूरदान मे हम यदि बुद्धू बाबू रही तऽ ओ दियर भाव सीरियल मे हमरा समाधि कका कऽ कऽ लगभग थोड़ेक टैली करैत भेटल रहए, लेकिन जतेक बाकी चरित्र केलहुँ हेँ सब चरित्र एक दोसरसँ भिन्न रहल है। हमरा विविध भूमिका निभाबऽके अवसर भेटल है। जे अहाँके जहन शादी भेल छलै तऽ अहाँ भाभीके पहिल बेर शादीसँ पहिले देखने रहियै या शादीके बाद? आ देख कऽ अहाँके केहन भेल? नहि ठीक छथिन, हमरा लए सुटेबल छथिन, हमरा लए बहुत नीक छथिन। तीन तरह के प्रश्न होइ छै। तऽ अहाँके केहन बुझायल? भाभी रोटी खाय लए देबे टा करबै ने, अहाँ किछु नहि कहबै भैया के? हम नहि, एहन कोनो बात नहि। हमर जे विवाह अछि ने, देखियौ हिचकि रहल छथि। हमर विवाह जे से सामान्य विवाह नहि छी, ओ एकटा घटना छी। ओकरा घटना नहि, ओकरा कलाकार दुर्घटना। आदमी संगे घटने होइ छै कि? ओकरा घटना नहि, दुर्घटना कहू। बियाह दुर्घटने छै। हमर फैमिली आ हमर सासुर के फैमिली में ट्रेडिशनल एनिमी। एक बेर कनि सासुर के नामो कहिए दियौ ने। आर गाम के हम केना नाम लगबियै जखन गामे में बियाह केने छी? आरो तू नहि नहि तहन रहलियौ। ट्रेडिशनल एनिमिटी आ ओ ओहि परिवार के जे हुनकर जेठ लड़का, ओ हमर मित्र आ हुनकर ओ छोट बहिन, हमरा सामने में तऽ कहियो हुनकर भाइयो के ठाढ़ होके हिम्मत नहि होइ, किया तऽ सीनियर छी आ धिया पुता में जे कनिया छथि से ओहि दिन में कनिएटा रहथि। हम जहन दिल्ली एलहुँ हँ ताहि बीच में ओ छटगर भेल हेथिन, एतऽ रही तऽ एतऽ हमरा पतो नहि, लेकिन हमर जो मित्र जे संगे रहैत रहथि हुनका ओ अपन ककरा कहल पर की कहल पर इनडायरेक्टली प्रसंग अपन रिश्तेदार थ्रू, फादर थ्रू गप हमरा लेल चलबऽ लगलथि जे कलाचमन लड़का बढ़िया छै, गियर में पकड़ू। ओहि दिन में सीआरपीएफ में सब इंस्पेक्टर भेल रहियै। अरे। ज्वाइन करे वाला रहियै अगला महीना, तो स्पेशल पेंच भऽ जाइ छै मैथिल। डीएम वाला फील रहै छै। तऽ ओ लागि गेलथि ओहिमे आ ओ लागि गेलथि, लेकिन जतऽ ट्रेडिशनल एनमिटी रहै, हमर फादर स्वयं ओहि हमर ओ ससुर संगे कते फाइट भेल छनि, कते मर्डर केस तक सबके लड़ाइ भेल छै, बहुत पैघ। मतलब लव मैरिज एकरा हम कहि सकै छी? नहि, लव मैरिज नहि कहि सकै छी। हम तैं कहलहुँ ओ घटना नहि, एकरा दुर्घटना कहि सकै छी। हम रही एतऽ, आब एतऽ रही, ओ लास्टमे हम जहन गाँव गेलहुँ तऽ हमरा पता चलल जे हमर विवाह ई अपना सिस्टर संगे करऽके चर्चा उठेने आ ओ तेहन बेवकूफ जकाँ उठेने जे पूरा गामक बच्चा बच्चाके पता छै चर्चा। तऽ गाममे मे प्ले त्ले बहुत रास एक्टिविटी जाबे गाममे रही करैत रही तऽ लोक सब तऽ जनिते रहए आ बहुत रास जे अधिकारपूर्ण ढङ्गसँ हमरा कहि सकैए से हमरा किछु कहनाइ शुरू केलक। हम गेलहुँ तऽ अजीबो गरीब बात सब हमरा सुनऽमे आयल। हम रिटर्न घर एलहुँ, हमरा पता चलल जे अरे ई चर्चा कऽ रहल अइ, ई चर्चा कऽ रहल अइ। तऽ हम अपन संगीके बजबेलियै आ स्कूल अइ गाँव छोड़ ओहिठाम जाकऽ बजेलियै, कोइ कनि बजेने ओकरा। आब घर गेनाइ ओना तऽ चलि जैतियै घरे पर, लेकिन ई जहन पता चलल तऽ हम ककरो पठेलियै, बजबेलहुँ, क्या बात है रे, क्या कर रहा है तू? तहन ओ हिचकिचाइत हमरा सबटा गप कहलक जे हम तोरा कहके हमरा हिम्मत नहि भेल, लेकिन हमर माँके इच्छा भेलै तऽ हम केलियै, लेकिन हमर फादर नहि समर्थन दऽ रहल छथिन, तोहर फादर नहि समर्थन दऽ रहल छथि। स्थिति ई भेल जे आब ई काज नहि हेतै, आब हम दोसर ठाम बौआ रहल छी। ताबत तक पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल रहै। तऽ हमरा दू चारिटा संगी कहलक जे भैया एहन छै जे अहाँ जे काज एखन जे कंडीशन अछि ओहि कंडीशनमे स्थिति छै, अहाँ तऽ लड़का छी, अहाँके लेल तऽ ई सब चलि जायत, उड़बो कयल तऽ भऽ जायत दोसर ठाम, लेकिन कोनो लड़की संगे काने काने कोनो बात कतौ पूरा गाँवमे एकटा चर्चा चलि गेलैए, ई अहाँके दोस्त छथि, तिनकर ओ बहिन छथि, लोकके खराब जोड़ऽमे एक सेकंड नहि लगै ताहिमे अपन छै। मैथिल के। हँ, तऽ ई जे भऽ जाय तऽ नीक हेतै। तऽ हम डिसाइड कऽ लेलियै। हम गेलियनि फादरके, कहलियनि जे देखियौ आब तऽ हम विवाह ओहिठाम हैत हमर, आब लास्ट डेट जे छै से हम तकरा मुकर्रर कऽ दै छियै, ओ फाइनल भेलै। एहि बीचमे अहाँ व्यवस्थित तरीकासँ कऽ कऽ अपन इज्जत बचा लेब तऽ ठीक, तखन तऽ ठीक छै, सब आदमी बरियाती तरियाती जायब, नहि तऽ मजबूरिये हमरा एहन नहि हुए जे कोर्ट जाकऽ करऽ पड़े कि कतौ। तऽ फेर धरपड़ीमे सबटा भऽ गेलै, अरेंजे भेलै, फेर साँझसँ भेलै, फेर चटर्जी बनर्जी एक भेलथि, फेर सब बढ़िआँ भऽ गेलै। फेर गामक राजनीतियो खतम भेलै, ओ सोशलिस्ट कम्युनिस्ट दू भागमे बँटल गाम, ओ सब खतम भेलै। तऽ ओ हमर विवाह एकटा घटना नहि, दुर्घटना कहि सकै छी। अहाँके भैया अगर जे एक दिन के लेल समय देल जाय, एना अहाँ एकटा खुद कलाकार छी, एक दिन के लेल अगर समय देल जाय तऽ अहाँ कोन हीरोइन के साथ डेट पर जाय के चाहबै? ओहि लए तऽ हमरा पत्निये के खोजब, किया तऽ हीरोइन सबके तऽ दुनिया मे नहि रहिते नहि छै। देखियौ, अहाँ लाठी के डरे नहि कहियौ, अहाँ नहि, खुलि कऽ कहियौ। नहि नहि, सत्य बात तऽ इएह अछि जे हम चैटे के दू जे अहाँ कहै छी डेट, हमसब शूट मे तऽ सबटा डेटे मे रहै छी, सबठाम तऽ डेटे होइत नहि रहैए। तऽ होइ छै ने जेना एहन कोनो हीरोइन संगे डेट के कहियो इच्छा नहि अइ हमरा। एखनो इएह इच्छा होइए जे कखन एहन फुर्सत भेटए जे हमरा ओतेक समय नहि भेटैए, बाल बच्चा, पढ़ेनाइ लिखेनाइ, जिन्दगी भाग दौड़, तऽ हम सत्य पूछू तऽ अपना पत्निएके ओतेक समय नहि दऽ पबै छियनि, या हुनके सङ्गे ओतेक हमरा कतहु एहन एकान्तमे जे कतहु इच्छा होइत रहैए जे दुनू पतिए पत्नी एक बेर गोवा टूर से भेने आउ ने तऽ। हँ, से भेल छी, से तऽ देखिए, देखलियै अहाँ सब मैथिलानी के, मतलब कहि सकै छियै जे मैथिल महिला के एते डर छनि जे मुंह पर बाके नहि अबै छनि दोसर के, तऽ हम की कहबै। नहि नहि, ओहि की छै जे अहाँ जहन बेसी लगातार अहाँ मिठाइ, माछ, मांस, कनि लग्जोरियस खाना खाइत रहू तऽ तऽ अहाँके तकर बाद मोन हैत जे कनि केओ अल्लू बिरिया बनेबतै, कुम्हरौरी अल्लू बनेबतै, या नहि किछु तऽ नून तेल रोटी मिरचाइ अचार भेटतै। नहि, के सैन कर मारि। तऽ हमरा सएह बुझियौ, लेकिन ओकरे बड मोन होइत रहै जे ओ कखन अवसर भेटत जायब हम। नहि, आब एकटा कनि निशनगर क्वेश्चन पर फेर चलै छी, प्रश्न पर, जे अहाँ युवा सबके लेल, जे युवा सब मैथिली में काज करै छथिन, मैथिली फिल्म इंडस्ट्री लऽ कऽ, मैथिली कलाकारी लऽ कऽ, जे कोनो चीज हुनका, या हिंदी में जाइ छथिन, हुनका कोन तरह के संदेश देबऽ जाइ चाहै छियनि? युवा सब जे जाइ छथि ने तऽ ओ परिकल्प भेल हेतै कहियो, अहूँ भेल हेबै जे एहि दौरमे अरे कतऽ आबि गेलहुँ, एहिसँ नीक कोनो जॉब करितहुँ, बिजनेस करितहुँ। नहि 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 नहि, हमरा तऽ सब किछु करैत एहिमे आयल छी। हमरा संगे तऽ बला परिस्थिति दोसरके नहि अबै छै। जे सब संघर्ष करे बला के हमरा संघर्ष नहि करऽ पड़ल। आ जे सब संघर्ष करै छै आ करिते छै, करहे पड़ै छै, तऽ ओकरा सबके लेल जरूरी ई छै जे की बनत से उद्देश्य तय कऽ लिअ, ओ छिड़िया नहि। हमरा एहि क्षेत्रसँ एना भऽ कऽ एना जेबाक अछि तऽ ओहिपर कंसंट्रेट कऽ कऽ बढ़त। आ होइ छै कि अब कतेक आदमी हम स्टार बनि जायब, हीरो भऽ जायब, एना हमरा लोक जतऽ जायब तऽ हमरा सङ्गे सेल्फी लेत, हमर ऑटोग्राफ लेत, ई सब मेंटेलिटीसँ केओ बड़ा नहि बनि सकैए। बड़ा बनि सकैए ओहि मानसिकतासँ जे हमरा अन्दरमे एकटा एहन चीज अइ जकरा हम एना कऽ कऽ परोसऽ चाहै छी, हम जन जन तक पहुँचाबऽ चाहै छियै, हमरा अन्दर ओ क्षमता अइ, योग्यता अइ, आ ओकरा हम साधऽ चाहै छी, ओकरा हम लऽ जाय चाहै छी। एहि पॉइंट ऑफ व्यू सँ अपन अन्दरके जागृत करऽके, सीखऽके कोशिशसँ। एहिमे सबसँ पैघ की गप छै जे अहाँ अन्तिम क्षण तक सीखैत रहू। ई जहिया जखने कखनो अहाँ बुझि लेबै जे हम बड़का भऽ गेलहुँ, अहाँ खतम तक नहि भऽ जायब। अहाँ जेना सीखैके गप कहलियै, तऽ अहाँ अपन गुरु किनका मानै छियै? आइडियल में कोनो खास लोक सब तऽ नहि छथि। तैयो एक्टिंग के दुनिया से हम पुछलहुँ हैं। हमरा बहुत आदमी के जन के इच्छुक रहै छथिन, कियाकि प्रमोशन नहि कऽ रहल छियनि हम हुनकर, अहाँ सब सुनि लियौ। नहि नहि, प्रमोशन नहि। आब आइडियल हमरा दिमाग में जे छै ने, जहन धिया पुता रहियै तऽ हमरा body language, mood making Shatrughan Sinha बहुत प्रभावित कर झकास। जे दिन नहि नहि, अहाँ सब झकास, जे दिन ओ विलेन तिलन के रोल करे, ओहि दिनमे जे हुनकर एक्टिविटी रहै, हुनकर जे मूड मेकिंग रहनि, हुनकर जे ओ अदायगी रहै, ओ नायक पर भारी पड़े। आ संजीव कुमार के जे सादगीमे कोनो चरित्रमे एडॉप्ट भऽ जायत, जे ओ सिमिलर लगै छथि, कोनो स्टाइलिस्ट फेस्टाइलिस्ट किछु नहि, लेकिन ओहि व्यक्तिके अहाँ केहनो चरित्रके देखबै जेना ओहिमे एडॉप्ट भऽ गेल छै, ओ चरित्र बजैत रहै छै, बड़ा स्थापित कऽ लेथिन कोनो चरित्रके। तऽ ई दू व्यक्तिके से हमरा बेसी आकर्षण जरूर अभिनयमे रहल। सीखऽके कोशिश नहि हम शत्रुघ्नेके केलियनि, नहि हुनके केलियनि। हमरा हिनका सबसँ ई सिखलहुँ जे मौलिकता राखी। मौलिकता मतलब अहाँ अपने ओहि चरित्रके अपना मोनमे बैसा लिअ जे हम यदि हम ई भऽ जाय तऽ हम केना करब। हाँ, ओ तऽ होइत रहै छै। हाँ, तऽ अहाँके चटलहुँ बहुत समय तक, अगर किछु गलती भेल तऽ माफे कऽ देब छोट भाइ जिनकर। हमरो नीक लागल। तऽ द मैथिल्स के दर्शक लए किछु कहियौ। हाँ, मैथिल सबके हम कह चाहब जे लकीरके फकीर बनि कऽ नहि रहू। जेना एकटा ई चाट शो छै, एकटा मैथिलीके फिल्मके दुनियामे एकटा ई वेरिएशन भेलै, तऽ अहिना जकरा लगमे जे प्रतिभा अछि, अहूँ सब किछु एहने तरहक अलग अलग प्रकारके अलग अलग चीज लऽ कऽ फिल्म लऽ कऽ आउ। आ आब जे पटल जिम्हर आबि रहल छै तिम्हरे बढ़ू। पाछू नहि चलू, फॉरवर्ड चलू। जे तकनीकी युग, जे इलेक्ट्रॉनिक युग, जे नेटके युगके जे सम्भव छै से अपडेट भऽ कऽ काज करब तऽ मैथिल बुद्धिके कमी नहि छै। मैथिलीके मिथिलाके एरियामे घर घरमे कला छै, घर घरमे क्षमता छै, घर घर तऽ विद्वानक धरती छियै, तपोभूमि छियै। जे जे चाहत से कऽ सकैए, पूरा दुनिआके मे घुमि कऽ कतहु ठाढ़ भऽ कऽ किछु कऽ सकैए। अपडेट भऽ कऽ काज करू। ई चैट शो लऽ कऽ अयलथि हे, केओ रियलिटी शो लऽ कऽ आउ, केओ अपन उद्देश्य कोनो कोनो विशेष फिल्म लऽ कऽ आउ, केओ म्यूजिकल चीज लऽ कऽ आउ, आ अहिना विभिन्न आदमी काज करैत रहू। आ सब सभक प्रोग्रामके देखियौ, एकरा सब्सक्राइब करबै चैनलके आ मूल उद्देश्य तऽ इएह रहै छै, लाइक करियौ, व्यूज बढ़बियौ, आ जाहिसँ इहो सब प्रोत्साहित भऽ कऽ अहाँ सबके अनुकूल कोनो ने कोनो कार्यक्रम लऽ कऽ अबैत रहता। धन्यवाद है। तऽ अहाँ सब देखलियनि, आइ हम हिनका जिनका बहुत चटलियनि ओ छलथि सुमरायण जी, और ई बहुत काज केने छथि, बहुत चीज देखलियै, अहाँ सब अपन जीवनक पोल खोललथि हँ। अगर अहूँमे चटाइके क्षमता अइ तऽ द मैथिल्सके टीम अहाँके इंतजार करत, अहाँके फोनके इंतजार करत। अहाँमे अगर धैर्य अइ तऽ अहूँ आबि सकै छी द मैथिल्सके शो पर और अपन जे छै से चटाइके क्षमता देखा सकै छियै। जय मिथिला, जय मैथिली।